एहि बेर भादवके रवि 5टा होइए। 17 अगस्तसँ शुरू हैत, 14 सेप्टेम्बरके समाप्त हैत। जे एकटा करै छी से तेसर रवि कऽ लेब। एकर विधि विधान एना अछि जे एक दिन पहिले अरबा अरबाइन होइए आ ओकर भोरमे अहाँ सूर्य उदयसँ पहिले फ्रेश भऽ कऽ चाय आओर पानि पी सकै छी। ओकर बाद एक संझा करब। फलाहारी, एहिमे अन्नके कोनो गुंजाइश नहि छै। भादवके रवि फलाहारी कयल जाइए। फेर अहाँ एक संझा करब आओर सूर्यास्तसँ पहिले से अहाँ फेर चाय पानि पी सकै छी। तऽ इएह एकर विधि विधान अछि। आओर एहिमे डाली सेहो हाथ उठैए फल फूल लऽ कऽ, तऽ जे हाथ उठबै छथि ओ खरना करै छथि। अगर जे बाहर भीतर रहै छी हुनका डाली उठेनाइ सम्भव नहि अछि तऽ घरोमे अहाँ फल फूलके प्रसाद दऽ कऽ अहाँ एक संझा कऽ सकै छी। तऽ जे अगहन आओर बैसाख तक रवि करै छथि तऽ ओ एकोटासँ एकटा जरूर करै छथि, करबाक चाही। जे नहि करै छी से जरूर करब, कमसँ कम बिचला। आओर ओना जिनका कबुला पाती रहै छनि तऽ ओ तऽ निश्चित रूपसँ पहिले इएह शुरू कऽ लै छथि, कियाकि जखन केओ बहुत भारी गरुमे रहै छथिन आ केओ कबुला पाती कऽ दै छथिन या अपने करै छथिन तऽ तखन पहिले इहो शुरू कयल जाइ छै। ओना जखन लोक अगहनवला रवि हम अहाँ करै छी, 6 महीनाके 6टा करी, चाहे केओ अठवारी करै छथि, केओ 2टाके करै छथि, जिनका जेना पार लगै छनि। इएह छलै हँ रविके विधि विधान। सब गोटाके बहुत बहुत बधाई दै छी। भगवान भास्करके कृपा बनल रहए, सकल मनोरथ पूर्ण हुए से हम कामना करै छी।